हमर किसान साथी भाइ लोकनिमे सबसँ पहिले हमर बुधराम सिंहके तरफसँ नमस्कार आ खास कऽ आइ हम अपने सबके बीचमे एकटा ई बहुत एकटा सान्दर्भिक वीडियो बनाबऽ जा रहल छी जे वीडियो जे बालीमे खर पतवार जे सबसँ बेसी भऽ जाइ छै ओ खर पतवार केनाकऽ कम कयल जाय खास कऽ एहि विषयमे हम एकटा जे अपन दिमागमे उपज जे भेल छै जे हम अपना प्रयोग कयने छी ओ चीज हम अपने सभक बीच एक वीडियो मार्फतसँ देखाबै लए सेहो जा रहल छी आ ई अहूँ सबके जीवनमे केना कऽ उपयुक्त हेतै एहि चीजके विषयपर हम जे है से चर्चा सेहो अपनेके कऽ रहल छी आ इहो अपने सबके बीच देखाइयो रहल छी आ एहि चीजपर केना कऽ विशेषसँ विशेष सब तरफमे एकटा उपयोगी होइ ई एकटा सबके लेल एकटा सलाह सुझावके रूपमे भी प्रयोग होइ सेहो सोचिकऽ जे है से हम अहाँ सभक बीच ई वीडियो दिअ जा रहल छी। सबसँ पहिले तऽ ओना कहबै बाजारमे पबैवला ई दबाइ छै जे एहन एहन बहुते कम्पनीके दबाइ छै, खास कऽ ई बुझल जाय ई दबाइ ई एहि रूपके कएटा कम्पनीके अपन अपन कम्पनीके दबाइ सब आयल छै। ई दबाइ यदि बाली समेत पड़तै तऽ बाली समेत नोकसान हेतै, लेकिन एहि बालीके नहि नोकसान कऽ कऽ हम एहिसँ केना कऽ बचा सकै छी आ खरो मरि सकतै आ बालियो जे है से बचि जेतै। एहि विषयके लेल खास कऽ हम ई एकटा अपन घरेलू साधन आ घरेलू उपकरण सबके प्रयोग कऽ कऽ केना कऽ जे ई नीक भऽ सकैए ताहि विषयमे खास कऽ हम अहाँ सबक बीच एकटा रखै लए जा रहल छी आ देखाबऽ जा रहल छी। ई देखू ई अपना सबके घरमे फेकल कार्टून सब छै जकरा कोनो प्रयोग नहि छै। ई बाँसके ढट्ठा बान्हल छै कार्टूनमे जे हम अहाँ बीचमे देखा रहल ई ई एना कऽ हम अहाँ घरमे बना सकै छी जे हमरा अहाँके घरेलू सामान छियै, ओहिनो फेकलाहा चीज सब छियै जे दोहरो फायदा एहि लऽ कऽ दोहरो हम अहाँ यूज कऽ सकै छी। ई एना कऽ एकटा सामान बनौली। एकर बाद पुनः आब एहि सबके हम केना कऽ एकरा प्रयोग कयल जाय सेहो अहाँ सबके बीचमे रखै लए जाइ छी। जेना एहिठाम जे भेलै, आब एहिठाम ई देखू, एहिठाम ई भण्टाके गाछ भेलै, भण्टाके गाछ भेलै। एहि भण्टा गाछपर हम केना कऽ एकरा सेफ करबै? तऽ पहिले एकरा सेफ करऽ पड़लै। तऽ सेफ करैके लेल सबसँ पहिले एकरा एना कऽ हम झाँपि देबै। आब ई झँपा गेलै जे अवस्थामे, आब हम एकरा मजासँ एहिमे से चारू बगलसँ एहिमे हम स्टाइल प्रेस कऽ सकै छी। आब एना कऽ एना चारू बगल हम प्रेस केलियै। ई प्रेसपर की होइ छै तऽ सबसँ पहिले आब खर तऽ मरतै आ बालीके नोकसान सेहो नहि हेतै। तऽ ई एहि प्रकारसँ यदि बचबैत जेबै बचबैत जेबै तऽ हमरा अहाँके दोहरो फायदा, एक तऽ आर्थिक बचत हेतै, दोसर बात समयके बचत हेतै आ सबसँ ई बात हइ जे ई खर पतवार जे यदि खेतमे मरि गेलै तऽ खेतके मल सेहो होइ छै। तऽ ताहि दुआरे ई अधिकतम ई विचार कऽ कऽ चलऽ पड़तै कि हमरा अहाँके जब जमाना किछु अगाड़ी बढ़ि रहल तऽ हमरा अगाड़ी बढ़बै केना कऽ आ काम केना कऽ बेसीसँ बेसी करबै, तऽ ताहि पक्षमे चलऽ पड़तै। ई अहाँ सबके खास कऽ ई केना हेतै, अहाँ सबके लिए उपयुक्त छै कि नहि छै? यदि छै, यदि नीक लगतै ई एना कऽ अहाँ सबके खर पतवार मारनाइ, तऽ अवश्य जे है से अहाँ सब हमरा एहि वीडियोके बेसीसँ बेसी शेयर सेहो कऽ देबै आ एहिमे किछु सुधार करैके पक्ष किछो हेतै तऽ कमेंट केनाइ तऽ छोड़बे नहि करबै। एहिपर हम भरोसा अछि जे कमेंट कमसँ कम अहाँसँ करबै आ शेयर अधिकतमसँ अधिक बार कर अधिकतम कऽ देबै। लाइक तऽ करबै से तऽ विश्वास हम रखने छियै। ताहि दुआरे अपने सबसँ एकटा इहो आग्रह छै जे हरेक किसानसँ हम ई कहै लए चाहै छियै कि हम अहाँ कुछो नहि कुछो कुछो नहि कुछो कनि नीक ढङ्गसँ जे करै लए प्रयास करबै तऽ मात्रे जे है से किछु ने किछु अगाड़ी हम अहाँ बढ़ि सकै छी। आ ई अहिना कथी जे हम अहाँ एहि प्रकारसँ हरेक बालीमे भऽ सकै है ई चीज। यदि एहि प्रकारसँ अहाँ प्रयास करबै तऽ हरेक बालीमे हम अहाँ कऽ सकै छियै। आ हरेक बाली एना कऽ जब गाछी बचि गेलै तऽ हमरा अहाँके सबसँ समस्या रहै छै जे आ बाली छै, बालीमे खर मारैवला दबाइ केना कऽ प्रयोग करबै? तऽ खास कऽ ई टेक्निक जे एकटा छै हमरा अहाँके घरेलू टेक्निक कहऽ पड़तै। ई घरेलू टेक्निकके जे हम एहि बीच अहाँ सबके बीच हम रखै लए गेली आ ई टेक्निक सब आदमी आ सब घरमे प्रयोग करी ताकि सबके ई बचत रहै। आ हमरा जे किछु ज्ञान है से अहाँ सबसँ हमरा सबसँ जे छै हमहूँ अहाँ सबके बीचमे दै लए चाहै छियै। आ अहूँ सब लए जे किछु ज्ञान हेतै ओ कमेन्टके मार्फतसँ अवश्य हमरा सबके बीचमे रखबै आ हमसब ओहो कमेन्ट जाहिसँ कतहु ने कतहु कतहु ने कतहु हमहूँ सब स्वीकार करबै आ सब ओहि कमेन्टके हमसब एकटा जहाँ तक सुधार करैके पक्ष हेतै सुधारो करबै। आ आगामी अहिना कोनो प्रकारके यदि हमरा अपना दिमागमे या एहिठाम हमरा सबके कोनो नजरपर एहि रङ्गके कोनो साधारण घरेलू टेक्निक सब यदि हुअ सकै, अनुभव करऽ सकी तऽ अवश्य अहाँ सबके बीचमे हम रखबै। आ अहिना अन्य अन्य आओर अगाड़ीके कोनो कोनो वीडियो सब सेहो हम अगाड़ी अगाड़ी प्रसारित करबै। आ अन्तमे तऽ अहाँ सबके इहो एकटा हम कहै लए चाहै छी जे खास कहबै तऽ हमरा सबके प्रतिभा मिथिला नामक एकटा यूट्यूबमे चैनलमे छै सेहो छै। तऽ अधिकतम हमर वीडियो अपनेके कृषि क्षेत्रसँ जुड़ल जे भी वीडियो हेतै, प्रतिभा मिथिला चाहे यूट्यूबके प्रतिभा मिथिला चैनलमे खोजि कऽ आ अपने सब देखैके प्रयास करबै आ कमसँ कम किछु सुधारके मौका अवश्य देबै, सेहो कहैत हम अहाँ सबसँ ई कार्यक्रम अहिना कऽ ई सबके सब गोरा समझू, सब आदमी करू, सब आदमी अहिना कऽ बेसीसँ बेसी लाभ लू आ खर पतवारके बढ़नाइसँ बचाउ। खर पतवार कोनो खासे विषय नहि छै, एकरा खाली खेतमे आ भरल खेतमे फरक जरूर होइ छै। आ बालीमे हम अहाँ तऽ खाली जकाँ नहि कऽ सकै छियै, लेकिन ई सब जे हमरा अहाँके घरायसी पद्धति सब छै, ई घरायसी पद्धति सबके आधारमे हम अहाँ जे छै बचा जरूर सकै छी। हम अहाँ कमसँ कम फरसँ बचि जरूर सकै छी। तऽ एहि दुआरे हम खास कऽ ई वीडियो पर अपने सब बीच प्रसारण केलहुँ हँ। आ ई वीडियो अपने सबके केहन लागै से हमरा लाइक कमेंट के अनिवार्य अपने सब लाइक कमेंट आ शेयर करबे करबे करबै। आ ई कहैत हम अपने सबसँ विदा होइ छी। नमस्कार। ओना तऽ कहबै खास कऽ कऽ ई जे है से अकेलो सम्भव छै, एना कऽ उठा कऽ धऽ देबै, एना कऽ प्रेस मारि देबै तऽ सम्भव छै। मुदा आइ हमरा जेना हमर बौआ छथि एकटा ई नरेश बौआ छथि, हमरा साथ दऽ देलकै, एहिके लेल तऽ बौआके हम धन्यवाद दै छी। आ ई एहनो कऽ राखि सकै छी। आ ओ जे हमरा किछु साथ देतै, एहिमे आओर केना आसान छै, अगर कोइ आदमी भऽ गेलै तऽ बढ़िआँ छै, आ नहि तऽ अकेलो ई जे है से सम्भव जरूर छै। आ ई भरसक अहिना के अहिना हरेक व्यक्ति से करैके प्रयास करू। जेना जे बीचमे यदि जे आब जेना चारू बगल दबाइ तऽ छिटल या रहि गेलै, तऽ बिचला खर सबके जे छै हम अहाँ एना कऽ हाथसँ किछु हाथके प्रयोग कऽ दियौ। आ हाथ लऽ कऽ प्रयोग कऽ दियौ तऽ बिचला खर ओहो निकलि गेलै आ काम जे छै हम अहाँके खरो मरि गेलै। बाद बाँकी खर जे छै दबाइ पर खतम भऽ जेतै आ ई जे है से किछु जे है से हाथसँ हम अहाँ निकालि दियौ।